कनिया हमरा 500 गाड़ि देलका। 500। भाई साहब सुनो, तू और 500 गाड़ि देलकै आ हंसुआ कहै छलै आँखि निकालि लेबू, ई दारू पीने छै, आँखि निकालि। अब बताओ, पंचायती करो, पंचायती करो। की क्या गो बोकला खेलका हन? गो नहीं खेलका, 3 कट्ठा में बोकला रहा है, सबके धांग देलकै आ ओकर घर वाली चमचिकनी हमरा हंसुआ से आँखि फड़ै छलै। 3 कट्ठा में एगो बकरी 3 कट्ठा खाए? 3 कट्ठा ओकर घर वाली रहे। 3 कट्ठा। नहीं, बकरी तऽ धांगलकै। झूठ बाजै छा। बे, झूठ नहीं बोलै छौ। झूठ बाजै। नहीं, ऐसा बात है। झूठ बाजै। नहीं, कसम से कहियो, कहियो, देखो। बकरी 3 कट्ठा खाइ? नहीं, खेलकै नहीं, धांग देलकै। सकै छै। आ ओकर घर वाली, इएह दुआरे कहलियै लबकी कनिया जे जाइ छै खेत पथार तऽ खेते ने धांगै छै, अथी पर की कहै छै, बकला पर लाइ धऽ दै आ घास काटैत रहै। कहै छियौ हमरा। ए, तोरा मोन जे ओहि नव की कनिया पर चलि गेला। झूठ बाजै छा। नहीं नहीं नहीं, देखो अ, काका, बियाह बार तू अ, गेल छलऽ। काका, सुनो, सरपंच साहब। हम झूठ नहीं बोलै छियौ। देखलो सरपंच ए, साहब। हाँ। कनिया के बढ़िया। बैठा आता हूँ। हाँ। नहीं, बैठू बैठू बैठू, यहाँ बैठू। बैठा जाता है, पकड़ा अगुआ लगले ने ताहि दुआरे। हाँ, तऽ 3 कट्ठा में कते बोकला खेलकै? कते खेलकै से तऽ नहि, खेते जाके देख लहो। 3 कट्ठा के मुआवजा 3000 ना, जे अहाँ से फैसला कऽ देबै, समाज सब छियै, अहाँ फैसला कऽ देबै, हम ओहि पर निटरल छियै। आ हमरा जे हंसुआ देखबै छलै तकर की हेतै से कह। नहीं, आ 500 जे गाय देलियै से कतऽ गेलै? हम गाड़ि देलियै तोरी बहिन, ओकरे कनिया भोरे भोरे सरकार देलकै लैट्रिन रूम बनबै लए। सार दारू पी गेलै दुनू प्राणी मिलके आ हगै लए जाइ छै गहूम में, एते गो चोत हगतौ, एते गो। अहाँ देखलियै ने? हाँ, देखलियै, गहूम के दाबि के धाक एते गो चोत। गेल छलखिन। हाँ। एहि मतलब देखैये लए गेल छलखिन? नहि, हगल के गहूम काटे वाला भेल सुनू। छै। चरबै छलखिन आ हम घास काटै छलखिन, ओहिमे एको कुछो नहि काटलियै। ओ निकालखिन गाड़ी आइने स्टाफ कऽ देलक, वएह बात पर सब। आ सरपंच साहब, एक बात कहियो, ई जे बगैर मतलब के हमरा 500 बिरा वसूल के केलकै, हमसे किया ने केलकै? चास काटलियै ने कुछ। चासो नहि नहि। काटलियै? नहि नहि। खेत में बोकला लगले छै। लगले छलै, बस घास ओहिमे सब काटल गेलै। एगो बात कहू सरपंच साहब? हाँ, बैठू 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 बैठू। सरपंच साहब, एगो बात कहू, जाहि बोकला में दाना भेल छै आ लात पड़ि गेलै, दूध भरल छै आ उ बोकला पर लात पड़लै तो दूध सुखू हेतै कि नहि हेतै? अच्छा, सुनो सुनो। बकरी जे बकरी जे सर छै, बकरी सब नहीं तो बकरी बकरी बहन चोद गहूम के शीशे खाली काहे आय बुझो। चुप, चुप। आ बकरी काल्हि छेड़तै तऽ ओकर के दवाई करतै बुझो, छेड़े के यानी बकरी छै हमरा दर्द होइ छै तोरा? नहीं तो हमरा में गहूम खेलकै हन। ए,